जी छपका फाल देंगे चोली ले ला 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 होली है। ओ साली जी, happy Holi, I love you too too. साली जी, सारू नहीं छोड़ रहा है, ए रात के पेड़ता है क्या? ला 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 चाचा, होली है, होली है, होली है चाचा, होली है चाचा, छोड़ के बात। अपना मानो, होली है, होली है, होली है, होली है चाचा। ए चला ला, ओए होली है। हम तोरा करवा देबै रे। तू कपड़ा हमरा खराब कऽ देले रे। है हम चौक पर जाइ छलू मुर्गा आनै ले, से तू किरिच के खराब कऽ देलक। ई कपड़ा छूटता दादी। चाचा, आइ होली छै, आइ चौप चौप के लोग लगबै छै, ताहि दुआरे तोला हम लगा देलियै। मारे के नहीं समेटा, मुंह फाड़ देंगे साला। अपन चाचा बका हमरा तू गाली दै छ? फुसवा के चाचा रे, तोरा से खान पिया हमरा बंद या है, तोरा my से हमरा पेरवा के चौकम चलना बंद छे है, आ तब के हमरा तू तंग करे छे रे? होली चले ते ने तोला हम लोग लगा देलिया। कुत्ते ने तान मुंह तोड़ देगा मुंह, दोबारा तो किएगा तो कह देते हैं हम जा रहे हैं चौक पर। आई होली के दिन से आज चाचा के लोग लगा देलिए, कहते हमरा गाल देलके। बुझल ये बात हम अपना माय के जरूर बतेबे। गले फाड़ देंगे तोरे, छोड़ेंगे नहीं, क्या बुझ रहा है? पलका गला पायल वाला आबि गेल, गला पायल देते एक बजे की पाई कली हेतै ककरो दबदबा देतै। हमरा बाबू के 5 पाई कली नहि हेतै, हमरा की मारि देतै, सब सब मिल के मारि देतै। आ केना कोई गला पायल देतै? अइया पाले ला तकल बात ना देखा देबा। अरे हमहू खेबै, सैयो खेतै, आ मुर्गा बनाई लेबै ना। अरे हमहू खेबै, सैयो खेतै, आ मुर्गा बनाई लेबै ना। आ दर्दी आदमी के मुँह तकाई देबै ना, दर्दी आदमी के मुँह तकाई देबै ना। आइ होली के दिन छै, कहलियै यौ जाउ 1 किलो मुर्गे लेने आउ, बनायब आ दुनू प्राणी खायब मोनसँ। आइ चिकन बनाबै छियै, आ काल्हि हमर भाय भौजाइ से हमर नैहर से सब एतै तऽ 2-3 किलो मीट मंगा लेबै, आ धऽ कऽ सब कोइ बना सोना कऽ खेबै पीबै, हँस हाँ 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 रे ही रे रंग रे सब कुछ होतै। कोनो हम दोसर जिका छी जे हमेशा कन्नी के बेमारी धेने रहत, रोटी पर नूनो नहि जुड़त? आ कोनो हमर सिया नहि कमाइया, जे मन होइया से अपन खाइ छी। कहलियनि दीदी, आइ कथी ने बनैथिन? प्याज काटै छथिन। हम कथी बनेबै आ नहि बनेबै ओ पूछे वाली अहाँ के छियै? आँय, अहाँ छी अलग आ हम छी अलग, दुनू के चूल्हा जरै छै अलग, तऽ बीच में पूछे ला टोके ला किया आबै छी? आइ होली के जे दिन छै तऽ अहाँ जी का नून रोटी थोड़ी खायब। हमर सिया गेलै हन मुर्गा ना, मुर्गा भात खेबै आइ। आइए दीदी, कनका पूछि लेली तऽ की भऽ गेल? आँय, अभी एगो अगनामे छै, बड़ दियादनी छियै तऽ पूछे लेली दीदी कथी बनैथिन, प्याज कटै छथिन तऽ केना बोलै छथिन? आँय, सोझा झुझुकार लै छथिन कोनो चीज पूछै छियनि तऽ। आँय, अहाँके बड़ जे तेख लागि जाइ है तऽ किया ठोकै अबै छी? आँय, किया टोकै अबै छी? अहाँके कखनो जाइ छी ये कथी करै छी नहि करै छी पूछू जाइ छी? पूछे नहि आ पाछ लगल जाय सएह करैया हर हमेशा, की करै छी नहि करै छी, कहाँ जाइ छी नहि जाइ छी, जेना हमर ई बड़का गार्जियन रहै तहिना। पचर खसो, आ देखो ने कखन भेजलियै मनसा के कि जाओ जल्दी से मुर्गा लऽ के आ, लेकिन अखन तक नहि एलै, पता नहीं कहाँ रह गेलै। पूरा कपड़ा के के खराब कर दिया, जबरदस्ती हमको के रंग लगा दिया है। देखते हैं मुर्गा दुकान खुला है कि नहीं खुला है। दुकान खुला है मुर्गा दुकान, मगर साफ सफाई कर रहा है। पूछते हैं इसको, हे मुर्गा वाला। हाँ कहिए। है। 150, 150। 150 से कम नहीं होगा? ना। अच्छा दीजिए, 1 किलो दे दीजिए। एक-एक। आज लेंगे 1 किलो। अभी हम हैं दुए प्राणी हैं, एक चिकन लिए हैं, 1 किलो लिए हैं। कल आएगा हमको साला सब आएगा, आ साली सब आएगा, आ सारू सब आएगा, आ कल लेंगे खस्सी का मीट, आ 3 किलो लेंगे कम से कम, आ तब होगा मजा आएगा। हाँ हाँ हाँ, कभी बढ़िया ये उसको बना दीजिए। बैठिए ना, वो बनाते हैं। अच्छा तू बैठते हैं, जल्दी जल्दी बनाइए बढ़िया करके। आराम से बैठिए। ये कैसे बना रहे हैं देखिए, केस सब बनाते रहता है, कभी साफ करके बनाइए ना, पैसा लगता है तो कभी बढ़िया ये फ्रेश करके बनाइए। हुआ, जल्दी आइए, है लीजिए पैसा। जल्दी काट के लाइए पैसा। कौन कर दीजिएगा और अपने रेट नहीं काटिए। कितना काटे पैसा? 170 रुपया। देखिए देखिए, अपने रेट काट लिए क्या? 150 रुपया बोले थे, अब तो काट लिया 20 रुपया ज्यादा। 1 किलो 150 ग्राम है। वो 1 किलो 150 ग्राम था। ठीक है ठीक है, जा रहे हैं, बाय बाय। मुर्गा तो ले लिए हैं, घर पर जाते हैं आ कन्या के कहेंगे बढ़िया जते बनाइए। आई होली के दिन है आय, अस्सी छड़ा कतऽ गेलै निकलि कऽ से नहि जान आय। एहि सब खैले पीले रहै छै, आ छड़ा के ओना कऽ कऽ माना कैले बौआ रे नहीं कि मुरा जइहे घर ही रहिए, आ से हमर बात नहीं मानलक। जो 2 गो रुपया रखने छली साग सब्जी ला जा। ई छड़ा एतऽ आके सुतल छी। की भेलौ रे बौआ? बौआ की भेलौ? कोला कोने छ? जो हमरा छोड़ दे। जा, की भेलौ? कथी ला कोन छै बेटा? आ की भेल? हमरा गाल देलक। गाड़ी देलकै या? के गाड़ी देलकै बा? अपन चचा नहीं। हाँ। हाँ। ओकरा कनिया लोग लगा देलिए मुंह में तेल। हमरा कल के कुत्ता के बच्चा, हलामी के बच्चा, पिल्ला कहाँ के कहाँ जा जाता है, नलुआ कहाँ के छे जब हमरा कहै छे। कैला तू गेली ओकरा रंग लगावेला आय? आइए तुम्हें अन्य की कल का मारेंगे, एक के तो भी कल्ला पाल देंगे तुमको। हमला जे को जाल। किया गेली ओकरा सबके टोकेला आय? ओकरा सबके भी रुपया पैसा है, रुपया पैसा के गर्मी है आय। तू अपना सबके वैल्यू देता? पैसा वाला से उ सब दोस्ती करते, गरीब सबसे नहीं। दैया दियादनी है तैसे की आई गेली तोरा पितिया इनके टोकेला, एन्ना कऽ कऽ हमरा पर झझकार के बोलक से कुछ कही के नहीं। तो हम जाइ छी केकरो टोकेला? जे हमरा घर में नून रोटी से खाइ छै, आराम से सुतल रहै छी, कोई जरूरी तोरा टोकेला रे आय? आई होली चले तब ना ओकरा लोग लगा देलिए। अंदिना हम कहे टोके चलिए तो हमरा यार बात करते लोग लगा देबे तो। बौआ रे, पहिले के जमाना छलै हन तऽ कोई केकरो रंग लगा दै छलैया बगैर पुछले। आ आजकल के जमाना में कोई केकरो रंग लगबै छै तऽ झगड़ा लड़ाई करे लगै छै, कहै छै हम रंग नहि लगेबै, रंग से एलर्जी होइया। तऽ किया जेतै केकरो रंग लगाबै ला? आ नहि जाम केकरो रंग लगाबै ला की? ठीक छै, हम नहीं जब। ओ नहि जाब। कहलिए मम्मी के। हाँ बेटा। कथी खाय ला बनेली अपना? खाय ये चब के गल में देखे छे रंग बिरंग के चीज सब बने। आ एतबे ने, बलका जाके देखलिए चौक पर जाय छले मुर्गा आने ले। हाँ, कल के आज मुर्गा भात खाएंगे। छे तब कहै छले अपनो लो आना मुर्गा, अपनो मुर्गा लो आना, नहीं तो खच्ची का माछ, नहीं तो माछे लो आ, कुछो नहीं कुछो आइ बना ना। हे भगवान, जेहो घरमे पैसा कौड़ी छलैया से छाड़ा मांगि लेलकै जे हमरा रंग अबीर खरीद दे, फुचकारी खरीद दे। घरमे एको गो रुपैआ नहि छै, कतऽ से हम मांस मछली एकरा खरीद कऽ दिए आँय? हमर घरवला जे बाहर गेलै कमाय ला से ओकरा काम काज नहि लगै छै, एको गो रुपैआ पैसा नहि भेजलकै आँय? हाथमे पैसा कौड़ी रहितै तब ने मांस मछली मंगा दितियै। आ से चौरा कोइ चीज कथी बनेबही गे माय? कथी बना दिए आँय रे बेटा? अहो। पैसा कौड़ी रहितै कि तब ने मांस मछली मंगा देतियै। आ एको गो हाथमे हमरा रुपैआ नहि। जो पैसा कौड़ी चले तऽ तू फुचकारी खरीद लेलू, रंग खरीद लेलू, तऽ कतऽ से हम लइए आँय? तू कहू तऽ बाबू हमर। तो के मतलब अपना गोल में कुछ नहीं बनता? अपना गोल में कुछ नहीं? सबके गोल में रंग बिरंग के चीज बने, पुआ बने छे, माछ मीट बने छे, माछ बने छे। आ, अपना गोल में कथी सब चीज का जे रोटी पलून लोग खाइ छियै जा के ये। हे भगवान, अभी जिद पकड़ि लेलकै तऽ अभी बात नहि मानतै। आ की करियै हम? हमरा तऽ किछु नहि पूरा रहल है। एना करै छियै, गाँवमे जाइ छियै आ केकरो से नहि केकरो से जाइ छियै 1-2 हजार रुपैआ पैसा मांगे ला। नहि देतै पैसा तऽ ब्याजो पर मांगि लेबै। ठीक हो बेटा रे, हम आबै छियै कि अतै पर रहिया, कतौ नहि जइहे। आ बुझला? कतऽ जाइ छी? कहलियै कि तू तऽ कहै छी मांस मछली खेबै, तऽ पैसा कतऽ से अतै? आ देखै छियै गाँवमे जाकऽ केकरो से होतै तऽ 2000 रुपैआ ले लेबै। पैसा मांगबै, पैसा नहि देतै ने तऽ ब्याजे पर ले लेबै। आ पप्पा जे पैसा भेतै ने तऽ दे देबै की। हँ, आबै छियै, अतै पर या नहि जायब बाबू हमर केम्हरो। हँ। जल्दी आइए। ठीक। नाम नाम हमर मम्मी गेलै पैसा आने ले। आ मम्मी पैसा लऽ के एतै तऽ मीट भात के बहिना, ऐ मीट भात के बहिना, मीट भात के बहिना, हो होली मने बहिना, ऐ हे चला लला। लीजिए, 1 किलो मुर्गा ले लिए हैं। 1 किलो से हो जाएगा ना? दो आदमी कितना खाएंगे? सही बात है, दू आदमी कते खेबै? 1 किलो से भऽ जेतै कि बहुते छै। आ छोटकी के अब क्या बना रहा है? अरे छोटकी की बनबै छै नहि बनबै छै हमरा ओकरासँ कोन मतलब यऽ कोनो मतलब नहि ओकरासँ। आब के पूछा था छोटकी? हाँ आयल छलै हमरा पूछै लए कि दीदी की बनाबै छथिन, की बनाबै छथिन ई। हम कहलियै अहाँके कोन मतलब यऽ, हम की बनबै छी नहि बनबै छी। आँय तऽ कहै छलियै एना किया बजै छथिन, बजलहुँ तऽ की करू। ई बड्ड घैहर है उ, ओकरा कम नहि बुझियौ, बड्ड घैहर। से तऽ कते घेहर छै से नहि, खाली पाइ बचबै छै, खाइ छै कहाँ रंग बिरंग के। हैं पाइ रहै छै तऽ एना कन्नी के बीमारी हरदम धैने रहतै। जे सिया पाइ करो नहि पठबै छै कि की करै छै नहि करै छै, कोनो मतलब नहि है हमरा। भाग जो कुछो कर। छोड़ू अपन अपना खेलकै सबके तैयो नहि खेलकै तैयो, आ कनौ तैयो हँसौ तैयो, हमरा ओकरासँ कोनो मतलब नहि है। ओकरा जकाँ थोड़ी छियै। अरे होली के दिन छै, होली के दिन में नहि खेबै पीबै तऽ कहिया खेबै पीबै? कोनो भी पाबनि तिहार जे आयत तऽ ओकरा हरदम कन्नी के बीमारी धनी रहत, धनी रहत कन्नी के कहियो बीमारी। हमहूँ नहि देखने हेबै खुशियाली से रंग बिरंग के कोनो चीज खाइत। हैं? कहियो खैबो नहि करतै, जे कोन है से भरि दिन कनिते रहि जाइए। आँय अपना दुनू प्राणी कते बढ़िया कमाइ छी आ खाइ छी की? तऽ जिंदगी में की छै, कमाओ आ खाओ, ऐश मौज करू। और की नहि तऽ छै? की लऽ बच्चा कऽ के की हेतै? की लऽ कऽ एलहुँ हन, की लऽ कऽ जायब? की ई मसल्लो लऽ लेलहुँ हन। लऽ लेलहुँ नहि? हँ, गरमो मसल्ला अच्छा, आ मीट के मसल्ला से लऽ लेलहुँ हन, आब दूगो। तऽ धुआइए गेलै, चटाक से जाकऽ चूल्हा पर चढ़ा कऽ आ बना लेब की? हँ, हँ, बस बढ़िआँ जेतै खायब अपन। हँ लिअ। लऽ। देखिए खाली लेग पीस बनाइए है खाली। बढ़िया छी, बढ़िया कर नमहर नमहर पीस बनबेलहुँ हन। अब की छोटकी के आप कट कट के अथी कर देती। लो चलै छी, चूल्हा पर ठीक छै, चढ़बै छी। ठीक किया चढ़बै छी हम, आउ जल्दी। बाबूजी छथिन। जब तक खाते पीते नहीं है बाबूजी। होली में बाबूजी क्या के बात सर? कहलियनि कि एगो काज से हिनका तरलियै ये। एकटा काज से? हाँ। अच्छा बाजल ने, कोन काज से? हमरा बुझाइए कि हम गलत समय पर चलि एलियै ये, तऽ जाइ छियै कनिका देर बाद अयबनि। अरे नहीं नहीं, कोनो बात नहीं छै। देखा कन्या, एहिठाम कोई नहीं है, यहाँ पर केवल हम रहते हैं। हम रहते हैं यहीं पर, मौज मस्ती करते हैं, कोई दिक्कत नहीं है। क्या करेंगे, खाने पीने वाला आदमी है तो थोड़ा सा खा पी लेते हैं। बड़ा के बात छै? कहलियनि बाबूजी, हाँ बात ऐसे नहीं कि होली के दिन है आ हमरा हाथ में एको गो रुपैआ पैसा नहीं है। हाँ हमर घरवला जे गेलखिन बाहर कमाइ ला, हाँ। तऽ हुनका काम काज नहि लगै छै, पैसा कौड़ी नहि भेजलखिन हँ। आ बुझबे तऽ करै छथिन, धिया पुता बुझै छै, सियान आदमी बुझि जाइ छै जे पैसा कौड़ी नहि है, घरमे कोनो चीज नहि है, आ बच्चा नहि बुझै छै। हमर दियादिनी रंग बिरंग के चीज बना कऽ खाइ छै, मांस मछली पुआ पूरी सब बना कऽ खाइ छै, आ हमर बच्चा देखै छै तऽ ललचै छै। तऽ ओहीके चलते कहलियै कि केकरो से किछु पैसा ली आबै छियै, पैसा उइसा तऽ हिनका है तऽ 2000 रुपैआ हमरा चला देत, आ हमर घरवला जे जेनाहिते भेजतै ने तेनाहिते हम हिनका दे देबनि। है तऽ हमरा देत। देख कन्या, हम एहिठाम रहै छियै सर। हाँ कोई नहीं छै, 2000 नहीं, हम तोरा 5000 रुपया देबौ, 5000 रुपया। नहीं, हमरा जितने के सकरता रहतै उतने नहीं लेबै। आँय कहीं हम 5000 रुपया ले लेलियै, हमर घरवला नहीं भेजलकै, काम काज नहीं लगलै, तऽ फिर 5000 रुपया हिनका कहाँ से देबनि? 2000 रुपया हमरा देत। कोनो बात नहीं है, 5000 तो ले ना हमरा से, लेकिन एकटा बात के कथी कहै छथिन? हमरा तोरा बीच में सेटिंग रहतै। सेटिंग? ई कैसन बात बोले छथिन काका? आँय हम हिनका से पैसा रुपैआ मांगे लिए, कोई सेटिंग वेटिंग करेला नहीं एलियै ये। हिनका है तऽ हम देखा, हम तोरा फायदा के लेल कहै छी, हम रहै छी असगर। 5000 देबऽ, 5 के 10 देबऽ, 10 देबऽ, 20 कहबऽ 20 देबऽ, कोनो चीजके दिक्कत नहि। लेकिन जे हमरा तोरा बीचके सेटिंग रहतै ने, ई ककरो नहि कहिया, ककरो नहि कहिया। पगला गेलखिन हँ? आँय गरीब छियै मगर अपन इज्जत बेच के नहीं खा सकलिए कहियो। अरे नून रोटी खा के घर में रहबै मगर कोनो छड़ा मर्दबा के एगो रुपया नहीं लेबै। भगवान भगवती करते तऽ हमरा घर लए के काम काज लगतै तऽ हिनका पैसा लौटा देबै। एहन गलती से कहियो नहीं सोचथिन हमरा बारे में। कहै छै ने मिथिला के नारी एक बेर जब पुरुष के नाम से सिंदूर लगा ले छै ने मांग में, जिंदगी भर ओकरे बन के रहै छै, कोई दोसर के नहीं। आ एहन आदमी से गलत शब्द हमरा आगे में नहीं निकालते त मुड़ी पकड़ के तोड़ देबन काका, से कह दै छियै। हां देखा सुन, अरे को छोड़, अरे सुन ना, देखा खड़िया, अरे 10 की धरो नाने सर, केहन गलत बात बजला, केहन गलत बात, बाप रे बाप, बजले खसा देव को। कहै छियन काका हमर हाथ छोड़थिन, दोसर मौके छोड़ी ने समथिन, हम एहन गलत कभी नहीं हो सकलियै। सुन ना कनिया, कोई नहीं पूछता को, अरे मारा मार ओहि दिन से हमरा पर गलत नजर नहीं देखथिन, नहीं तो सीधा मुंह फाड़ देबन। तो अपन रुपया पैसा अपना साथ में रख, नून रोटी खा। बड़े पछताएगी तू। अरे थोड़ा सा मोहब्बत दे देंगे ना तो उजर का रंगीन है। मुंह में दांत नहीं, पेट में आंत नहीं, अब बच्चा खसवा केहन बात बोला। गली में दूर हो जाएगा। फुटाने तो लकवा धर, तो अपन पैसा तोरा बाप के मुरी में धर चानी पढ़ल बा। देखो तो हम नहीं खेबे, होली नहीं मनेबे। साला सब चौपट हो गया है। कहे कि आज जरा थोड़ा सा हमको उसका मोहब्बत मिल जाता तो ये सारा उजरा वाला जो रंगीन हो जाता। मम्मी तू अतो बैठल छी, हम अमल तोल इंतजार करे चलिए की कखन हेतै अमल। मम्मी की भेल मम्मी, कोने किया छी? अगर तू तऽ कहली हम पैसा के इंतजाम करे छियै बौआ, पाइ कोइ देतै तऽ तोरा हम मुर्गा नहि तऽ कच्ची के माछ आनि देबो, आ तू ओतऽ बैठ के कोने छी? की भेल मम्मी? रे बेटा एतऽ कोई केकरो मदद करे वाला नहीं छै, एतऽ भेड़िया सब बैठल है, भेड़िया सब चाहे के कखन मिले केकरा नोच के खा जाए, केकरा नोच के खा जाए। मम्मी आखिर बात की भेलै? तू कहली कन्ने जाइ छियै, एको बेर बतेबो नहि करै छै, की बात भेलै मम्मी? कथी बतैयो, हर बात हर जगह हर आदमी के नहीं बतायल जाइ छै। आइ काल्हि के जमाना में गरीब के देखना हर कोई नहीं छै बेटा, कोई नहीं छै। जेकरा हाथ में पैसा कौड़ी है तकरा दोस्त को दोस्त यार है, जेकरा नहीं है तकरा कोई नहीं है। केकरो से मदद मांगे जाए तो कोई अपना धुरा पर से बेलगा देतो, कतो हमरा पैसा नहीं है, हाथ में पैसा रहता तो 10 गो दोस्त यार हो जाता, 10 गो रुपया पैसा देतो। एकर मतलब कोई तोला पाइ कौड़ी नहीं देलका? रे बेटा जे अपन दियादनी है, अपन भैंसुर है, से तो हमरा मदद करबे नहीं कैलक, आ दोसर के हमरा मदद करते। कहै छै बेर विपत्ति में अपन काज अबै है दोसर नहीं, जब अपने नहीं काज आले तो दोसर हमरा की काज आयत? एकर मतलब मम्मी अपना जब होली है बल नहीं मनेबै, अपना जब के होली चुकले चुकले जता है। रे बेटा जकरा भगवान पाई कौड़ी देने वो घुआ में मलपुआ छान के खोते, आ जकरा नहीं है वो नूनो रोटी खा के सुत रहते, समय तो दुनू के कट जाते ना। भगवान भगवती करते तो अगला साल पैसा कौड़ी रहते तो अपनो सब होली मनाए। एवरी नहीं है तो नहीं। ओए चीर देगा, फाड़ देंगे। कौन हमको सामने में बोल देगा? चिकन बना कि नहीं बना, पैक मारेंगे। और नहीं घोटाता है। अहाँ के पहले देलो हम तो अंडा के ऑमलेट बना के तखन से पी रहल छी, बैठल छी, पी रहल छी, अंड सब बोल रहल छी। आय आ तैयो अहाँ के मन नहीं भरल, पेट नहीं भरल। अंडा से नहीं मन भरा, चिकन से मन भरेगा। ले अच्छा अच्छा, अहाँ उम्रे रहू, हम बन गेल देख रहल छै आ तुरंत खाना निकाल दै छी। यो बस करू ना, अब कते पीबै? आ तो खुल के पिएंगे यार, जितना मिलेगा उतना पिएगा। पियो पियो, आइए भर काल से मन चाहे तो पीहू नहीं देबो हम। हमको कौन रोकेगा? हाँ। कका तुम्हें चीर देगा फाड़ देगा एक ये नंबर। माय के हम रो। तो क्या पूछते हैं आप? आपको कमाई से पीते हैं कि अपना कमाई से पीते हैं? आपको बाप है से न बोल सकता है सामने में। जितना पी के नहीं मुंह देते कितना तो सोचने पड़े। ई भगवान हैं? सुनै तो नहीं गेलो ना। हाँ ए सारा रा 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 रे भैया सारा रा रा ऐ सारा रा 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 ए झूलाला ए काका खाइए ना, लीजिए खाइए। ए मुर्गा खाइए ना मुर्गा। तुम मजा आ रहा हो पूरे हुआ ललश्री देवी छे बाप रे बाप। हेलो आ कथी छौ? खाना पीना खलखिन काका? लीजिए खाइए। खाना पीना हाँ की कहूँ जे छै जरल पर और जरा रहल छ कन्या। की भेल? की जरा रहल छ? अरे हमर बेटा पुतोह सबटा सरवा दिल्ली में छै। आय नहीं एलन होलियो में नहीं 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 बुझ होलियो में नहीं एलै। काका हाँ लीजिए खाइए, पैक मारिए पहले तब मजा आ गया। एतबे छौ कि और छौ? और आ जाएगा कमी क्या चीज है? तेरा दुआरे हम कहलिए कि 4 गो क्वार्टर मंगाए हैं। चारिटा? हाँ हाँ आपको बेटा देते हम कंजूस हैं। की करबी बौआ की हैं? करबी? अरे जब बुढ़ारी में एहिना दशा भऽ जाइ छै बुढ़वा सबके, होली रहे कोनो पाबनि रहे, खाय पीबै लए तरसि जाइ छै। हम एहिठाम की आयल बुझलियै? कहलियै जे झूलालाल जे छै ने आइ तऽ जरूर मंगेने हेतै, ताहि लऽ कऽ चलि एलियै। कोनो चीज के कमी नहीं देंगे, जे खाइए जितना खाइए। इधर इधर लीजिए ना पीजिए ना। कल साइड में जाकर बैठथिन ना, साइड में सब करथिन ना, चूल्हा लग में बैठल छथिन। आइ साइड में कथी? होली के दिन में कोनो साइड आ आइड नहि होइ छै, ककरो मन हुए अच्छा शुरू दऽ भऽ दै जाउ। छियनि आरो लऽ कऽ जाथुन ना साइडे में। लो लीजिए, लाउ तऽ खाइए। यौ प्लेट लाउ तऽ ककरो के खिया देबै। अरे चली के चचा के गोल में मुर्गा भात बनले। ए हेलो चली के चाची मुर्गा बनलिया? दीजिए ना। काली की चाची है हम लोग का नहीं थाली में दिया नहीं है। अरे चचा भागते हैं कि ना भागते हैं आप? सीधे फाड़ देंगे आपको, एक बार लगा दीजिएगा तो। अरे चचा ने तने ए तू का हमले चचा छाक ना। नहीं नहीं हमरा कोनो नहीं भतीजा, जो भाग तू। लिअ और दौ। नहीं नहीं हो गया, पहले खाने दो पहले। हेलो हाँ ई कथी लए एलौ हँ? खाय ले मांगे ले ओकरा खाय के रुपया कहाँ? कालू की हम लागल में कुछो नहीं बनले, कनी दिया ना मुर्गा भात हम खा ले छी। आइ होली चन के दिन में देखे छियै नहीं कुछो बनले हम लागल में। देखै छी छोलनी आगि में धिपेलियै हन एना कऽ सीधा लोल पर बैठा दे पट से बड़ी निकलि जायत भऽ जाके मरबा है धऽ कऽ। आँय जकर जन्म छै तकरा जाके कहबा ग कि हमरा कथी लए कहै छ? आँय मैं ना करि देलहुँ, मैं ना करि देलहुँ खाइ लए। होलियो के दिन में ससुराल बुआल फिर छ भीख मांगे छ। मैं के पास पाई नहीं है तो के चलते नहीं दिल के खरीद के। खाली बाप माता जन्मा के छोड़ देलको। ए सारा रा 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 रे भैया सारा रा रा। हे केना सारा निकलल छ? आए आए चाची ओ बुलवा के बैठा के की बच्चे जे कि अपन कोई दौलत याद नहीं है तकरा हमर के। मर्जी, हमरा जेकरा मन होतै तकरा खिएबै, जेकरा नहीं मन होतै तकरा नहीं खिएबै। हम तो यहाँ के जॉब कनिया एकटा बात बुझल छ? कथी? कहब तऽ तोरा आश्चर्य लगत। अरे की कथू न? कहलिया एकर my आयल छलै हमरा लग। हिनका लग? हँ। किया? रे झूलालाल रे तो हुए एम्हर। कने आयल छलन? पाइ मंगै लए। पाइ मंगै लए? हँ आ कहलियै जे हम पाइ नहि देबऽ तोरा कनिया, होली के दिन में ककरा लग हाथ पर पाइ रहै छै? अच्छा। कहलकै हमरा की बापू रे मोन तऽ हमरा तखन कत कत भऽ गेल। अरे की कहलकन? कहलकै हे काका हम अहाँके गरल फ्रेंड बनि कऽ रहब, जखन बजेब तखन हम एब। My गे my, मौगी एते गिर गेलै। हमरा बा हमरा मैं के बारे में कुछ कहबे? मैं के बारे में चल, मार देबो, चल। नहीं बेहुर हो रहा एक में। अरे की भेलै? हम ककरा कथी कह देलियै या? कोई खातिर ओते गिर गेला कि बुढ़वा मर्दवा ल जाके जले तैयार भ गेल। झुर जा। बुढ़वा झुर जा। मर्दवा? शरम नहीं है, शरम नहीं है कतो। चूल्हा भर पानी में डूब मारूगा जा। ए कनिया, हम चलौ साधु संत आदमी। एहि सबसँ तक जहिया कनिया मरि गेल तहिएसँ हम वैष्णव भऽ गेलहुँ। अरे बजत खुशबू बुढ़वा खुद पिला कर फुटा बाजार खसा के गेलियै हम कर्जा मांगला रुपैया, ते हमरा उल्टा सीधा हम कहला। सब बुझै छियै ये धियातनी, हम नहीं केकरो कहब। हम किया कहबै? हर इंसान के गरीबी की की करऽ अपने मजबूर कर दे छै। हम नहीं केकरो कहब। धियातनी छु न, पेट में धरले बात की भेलै? अहाँ ओहि बुढ़वा के बात पतिया गेलियै? पतिया ये कथी अहाँ के हर तेहने? हाँ, कुछो कर सकै छियै। हम बुढ़वा मर्द वाला जा सकै छी? दीदी, हम गेलियै बुढ़वा से 2000 रुपया कर्जा मांगे ला, हाँ, तब जाके बुढ़वा हमरा एक फाइट वाला चले। काय जी तब रे, काय जी तब तोरा रे? मार दे यार, मार दे। अरे तोहर बाल का मार दे, बाल के लग जा, बेटा के लग जा, बेटा के लग जा। धुआं छी कहीं के नहीं तान हैं। ओ भाई, हम उनके हमरा घर ने मुर्गा मांगत चार बजे आ सीधे फायर कर दे। तोला फायर, फायर तो मुझे बेटा के समझाना से के समझाना से के समझाना बेटा के थोपड़ी भर बच्चा के हाथ से मार दे, मार दे। हमरा बेटा के छोड़ दिया ना, हम निकल। धुआं छी कहीं के नहीं। फायर दबा। तू केहन छै? तोरा हो चुकी रे, तोरा हम छोड़ देबो रे। भागे छै रे, भागे छै। या कथी में फरिया बे फरिया रे? अपना बेटा के लगा कतौ छै जे अहाँ सब कलकत्ता के बच्चा के मारै छै? नीक काज करै छियै? फायर दबो के बुझा छै तोरा? तोर के सुनने आता हमरा दे, मार ना तो। अरे रे साला, सुनबो नहीं। छोड़े ले। भागे छै। मारि देबो चेला लोक कपार फाड़ि देबो। फायर दबो। देखी त, देखी त ये दीदी, ये भाई बुढ़वा, मार ना, मार ना। की बुझै छै? ए बुढ़वा, बुढ़वा खसरी त छोड़े के नहीं। कनिया, कनि दारू के बोतल लाबा। दुनू मिल का उन्हें जा, उन्हें जा। मार दबो हमरे बेटा के मारता तरफ से के छोड़ देता। हमर बेटा भने करे भने मार। ए बुढ़वा, बुढ़ा के भने के मारू ना हमरा। 3:30 बजे मुन्नी जरूर आना, 3:30। अरे बाप रे बाप, कैसे? तोहर घर द्वार, हमर घर द्वार ना मिश्रा का मर्दा छड़ा के बोला के लिए दारू शराब पिए छै, दारू शराब पिए छै। मारि देबै हम। छिया कहीं के नहीं तो उनटे हमरे घर में चोर बढ़ के यार आ उनटे हमर से के मारत। ई अंदर हुआ के जलमल पिल्ला से के ना मार लगे सबके गाय। कनिया, कनिया, दो पीस मांस लाबा, मांस लाबा। सबटा सबटा ताकत निकल गेला। भैया छै। लाबा, ला। लत लत आ पानी दे छिन। कर पर लाबा। पीठ खा। बाप रे बाप। हाँ, आब आवाज फ्रेश भेलो, आब आवाज फ्रेश भेलो। आब कहै छियौ, ई मौगिया एक दिन हमरा संगे झगड़ा केने छलो। हाँ, कहलियै इएह मौका छै। तऽ हम सच्चे बात नहि छलै बौआ, झूठे बात छलैया। हाँ। बुढ़ारी भऽ गेला छठियाले छौ लेकिन आँय? झूठ नहीं बाजऽ के चाही कतबो खेने पीने रही मारि खा गेलहुँ ने आँय? आब तऽ हमरा बुढ़ियो नहि अछि तऽ के तेल मालिश करत कनि किया रह? कनिए के कही हमरा तऽ नहि हेता ए, कनिया हाँ हाँ हम मार कर याद छै कनि- मालिश कर लिया की भेलन सरसों के तेल आ लहसुन गरम कऽ कऽ अब की करथिन एक राति हमरा मालिश अब मालिश कर दियन हाँ, धोती कर। मालिश कर दियन भागो जाके हम बुढ़वा बुढ़ौरा कह के मालिश खाइयो वाला अंगना में मारो कर लेला और ऊपर से कहते हम तेल लगा दियन तेल लगा दियन नहा लै छी कपड़ा खोलि दै छी कनि मार बात से कपार भांग दे भागो हमरा अंगना से भागो पीला बाद में कहा ना कपड़ा खोल दे छी कपड़ा धो लो बाप छियै ओकर बाप छी बुढ़ा बुढ़ौरा के हम आइ होली के दिन छै माय के कहलियै कि आइ के दिन हम कतौ नहि जेबो आ तैयो जबरदस्ती दीदी के एतऽ भेज देलकै ए मंगरा बो दीदी ए तू सब? मामा अरे मामा मामा हे, एले नाम नाम हे। मामा एले नाम नाम मामा एले अरे। गोल लगै छिया आज निके ना निके रह। बौआ केना केना एला काई होली के दिन में ओ आ, कहलियो ओ तू सब यहाँ पर की कर रहल छी एना उदास बैठल छ तू सब की बात री तऽ की करिए उदास नहीं बैठल रहिए तऽ आइ आइ होली के दिन है हाथ में एको गो पैसा कौड़ी नहीं है जे बच्चा के किछु बना के खिएती पिएती अगना में हमर दियादनी बा मांस बना रहल है मुर्गा के सब मिल के खाए है पिए है होली खेले है आ हमर थपनी भर के बच्चा मुंह तक तऽ की करू होली मनाबे जाउ हे भगवान बुझ तऽ दीदी के समझ नहीं छै कि बच्चा है धिया पुता के कनी दऽ दी खाय पिए ले आँय? बुझा कोई बात नहीं नहीं चलिए घबरो ना मांगे ला तो मार लगा हमरा देखी, बौआ ई ले नाना देलको पिचकारी ओतबे ने ई ला ना, कपड़ा भेटल। से तोरा देलको आ दीदी ला माय साड़ी एकटा देलके हँ ई ले माय हमरा ला साड़ी भेज देलकै होली खेले ला एतबे ने शौक सिंगार के सेहो सामान सब देलको हँ ले बुझै छलै कि हमर बेटी जरूर दिक्कत में होते तकलीफ में होते अरे ताहि दुआरे देलकै। भगवान होली के पावन दिन में हमरा भेजलकै हन सर सामान लऽ के ले बौआ आयो मामा अभी ले। चमकी वाला अनला कपड़ा हाँ आई हाँ। ई पहन के तू होली खेलबी तऽ बड़ नीक लगबी बौआ ए ए नाम नाम अब तो नवका कपड़ा पहन के हम होली खेले भाई नाम अरे नाम दीदी। ए ए ले एहिमे जो पुआ पकवान बना ले सबटा राशन पानी के सामान भेज देलको एहिमे अथी छौ मैदा छौ चीनी छौ आ ले चीनी मैदा भेज देलकै माँ बेसन से सब, हर तरुआ। सब तऽ माइए भेज दे सब बेसन उसन छौ ले तरुआ उरुआ जे बनाबे सुनाबे के बना के आ बौआ के खियैये ले अरे चली के तो चीज भेटल बौआ रे छै। केला खेबी ओ। देख, एना ना देलको तोरा ले केला आ चंतलो है ओए ओए अब तो गुलगुला गुलगुला के बौआ रे ककरो शौक सामान देख के शौक सिहनता नहीं करी जेहे अपना रहे सेहे खाए बुझला अरे कैला बौआ, आपस में अपने में लड़ाई ओही ला झगड़ा तू सब समझाबै केलहन। बुझाबैत रहै छियै बौआ रे अपना हाथ में पैसा कौड़ी नहीं है ई सब भेज देलकै माय ने अरे सब कहे में सैत ले आ जो बौआ के हम दिहे केला बना सुना के खेबै, खेते हम केला झूठे के तू सब खेबै। लड़ाई झगड़ा करता नाम, सैत। नाम। अल्लाह हाँ। अबीर ला ए ला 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 आरो ला। कोनो चीज के दिक्कत हो ओए, तऽ कह, हम ओए। पूरा करै छियो कोई चीज के दिक्कत नहीं माय एते सामान भेज देलकै इहे बहुते भऽ गेल। अरे 10,000 रुपया से दिल को माय रख ले रख ले रख नहीं, तोरा आर के जब दू दिक्कत छलो परेशानी छलो तऽ एको बार कहै के ना चाही फोन कऽ के माई मतारी के एको बार तू सब कहली माइये के हमेशा केना फोन कऽ के कहियो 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 पबनी तिहार में माइये के कहै छी फोन कऽ के जे माइये हमरा पैसा कौड़ी नहीं है सब दिना जे ओतऽ कहबै तऽ हमरो लाज लगैत रहैया ना कहै में गे तऽ हम सब आन गोटा छियौ जे लाज लगतै आँय अपन अपने के ना लोक मदद करे कि पराया लोग आके मदद करतो आँय तैसे कि बुझे तऽ केहन फटल साड़ी केहन अथी तू कपड़ा लत्ता पहिरने छै मारे लोक सब हंसे कहले दूसरे कि नहि होतै अभी चल चल आ तू जो आ पुआ बने है कि आ हम मामा जेबे ए चौक पर से मुर्गा नीने बने त काची का मीट की कथी खेबी बौआ मुर्गा खेबी कि मटन हम काची का मीट खाबे चल 2-4 किलो हम कीन देबो चल ये ये ए, क्या ये दीदी। ले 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 ये चाची अरे हाँ गोर लगै छी निके रह निके रह भेल भेल की हाल समाचार छौ ठीके छै अपना दीदी से पूछी ना हुनको हमर तऽ ठीके ठीके छै ए केला के बे केला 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 के बे केला चलिए ए मुर्गा बौआ। बनौले जाइ छी दै ला कनी एगो दियादनी के कहलकै ये दीदी अहाँ के हाथ के बड़ा नीक अपन लगे कोई नहीं पराया सब ने आगे पबनी तिहार के दिन में धिया पुता के देती रहा खाए पिए ले आ से खाना पीना छोड़ के ओकरा मारली पिटलियन आ आन के जाइ छी दै ले रे बड़ बहसल है उ बड़ बहसल हो बाप जेठ ओकरा से ज्यादा बसल तू नजर आबै छै गे उ धिया पुता है ओकरा ज्ञान नाम के चीज नहीं है तू बड़ बुजुर्ग हो के एना करै छी हाँ, केकरा समझाबै छी केकरा समझाबै छी आँय हमरा किया कोई समझात हमरा ज्ञान नहीं है ये देखियौ ये दियादनी देखियौ हमरा नहिरा से सबटा चीज भेज देलकै या भगवान भगवती पर भरोसा रखे है ना तो सबके इच्छा पूरा होए अहाँ की सोचलियै होली के दिन में अहाँ बना सुना के खेबै आ देखै छियै जब माय हमर मैदा भेज देलकै आ पुआ बना के खेबै तऽ भिखे में देल खेतै थोड़ी ना अपना पाइ के खेतै देखै 10,000 रुपैआ देलकै हमर। आ देखै ये छियै, बात 10,000 बात छै गे रुपैआ। दीदी। जब तेल भेज देलकै या एहिमे पुआ छानबै, साड़ी भेज देलकै या सोर सिंगार के हमरा चीज ले भेज देखै छी देलकै चमकी या। वाला कपड़ा एकदम हम देखे होली खेलबै या पहल के देखा दिबो तोला देखी कते चीज भेलै। हम नहीं छी देखने से, हम देखने छी अपने। देख छम छम कर लट लट कर मामा ला के देलको हन। अहाँ जे देखने रहती ने दीदी तऽ एना नहि करतियै। ये पबनी तिहार में केकरो कोई खिया पिया दे आ इतना टा के ठोपनी भर के हमर बच्चा छल अहाँ से मांगे गेल मुंह फोड़ के, मगर अहाँ नहीं देलिए हमरा बच्चा के, दोसर के बैठा के खियलिए। कहाँ कतन के उ बुढ़बा कुत्ता बिलाय तकरा आगरा में बैठा दिली, उ हमरा बारे में बुराई करके अहाँ सुनली, अहूँ ओकर बात पतिया गेलिए। आय एक रति सोचलिए आय कि हमर दियोर एता नहीं है, एगो जात है एगो दियादनी है, ओकरा हाथ में पैसा कौड़ी नहीं है, पबनी सन के दिन है होली सन के साल भर में एक बेर अबै छै आ तब जहाँ छमक छमक के बना के खैली आ बच्चा हमर मुँह तकलक। आय आइ जे हमरा नहिरा से नहीं आबी तऽ हमर बच्चा तऽ लीलो हो जाए। आय ये कथी मांस जे लेके जाइ छी दोसरा के बाटे ला, दोसर नहीं काज आयत दीदी, कहियो ना अपने अपना के काज अबै है, कोई केकरो नहीं काज अबै। छोड़ दीदी हटा। पैसा हाँ, के दीदी, घमंड भेलै में से आबि भेलै। के चमके भी चलि गेलै। जे भेलै से पैसा के भेलै, छोड़। घमंड में पबनी आबि के। त्योहार के दिन छै, सब गोटे हिल मिल के पावन त्योहार मना। झूठेला कैला अपना में अपनी मुंह फुलेल रहबै चल दीदी? बुआ चल, पुआ बना के दै छियौ। कैला गोसाइल पितायल छै? आँय? हम किया गुस्सा? हर हमेशा दौड़ दिया से एना लड़ाई झगड़ा तू करबी तऽ नीक लगतो, दूसरा गोरा फायदा उठेतो। आँय? हम काल्हि लड़ाई जाके करै छी? दोसर तोरे गोरा बहन, तोरे बहन के बड मन बढ़ल रहै छौ। तू ही चलै छी हम। बुझ, दीदी के समझाना है बेकार छै, सब समझ जेतै लेकिन दीदी समझते नहीं कहियो। चल चल मंगल जल्दी चल, बच्चा। पुआ बने हम खेबो, नाम होली मनेबै, माछ भात खेबै, चमचो पहिले पहिले पुआ खेबै, होली मनेबै। चल ला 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 होली है। देख लेलिए दलचक बंधु अपने चौक देखलिए केहन आइ काल्हि के चचा चाची सब होइ छै। देखियौ आइ आइ पैसा कौली चले तऽ ओकरा घर में आबे मुर्गा बनलै, भात बनलै, रंग बिरंग के चीज सब बनलै। हमरा घर में नहि चले पाइ तऽ देखलियै मांगे लए गेलियै तऽ केना मारलकै। ताहि दुआरे जे अपने सबके कहै छी आल ये होली त्योहार में सबसे मिलजुल के रहैके चाही। हाँ आ ताहिमे एना दुष्ट भावना करबै तऽ ई ठीक बात नहि यऽ। ताहि दुआरे जेहन गलती हमर चाची केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। होलीमे सबसे हिल मिलके रहब आ सबके साथे रंग खेलब।